जे मिथिला स्टूडेंट यूनियन 30 जुलाई के एक छात्र विशाल आंदोलन के आयोजन केलकै है। सब गोटेसँ छात्रसँ ई बात बताबै छी कि भविष्यके बात करै छै जे मिथिला स्टूडेंट यूनियन, ओ भविष्यके लऽ कऽ अहाँ सभक यूनिवर्सिटीमे अपने सदैव पहुँचियौ। आओर मिथिला स्टूडेंट यूनियन लगातार जे क्षेत्र आओर छात्रके लेल काज केलकै है, एहि समाज हितके लेल काज केलकै है, एहि समाजके बदलावके लेल काज केलकै है, समाजके आगाँ बढ़ाबऽके लेल काज केलकै है, ओहि तरहसँ मिथिला स्टूडेंट यूनियनके सब गोटेसँ अहाँके अनुरोध करैए कि छात्र ज्यादासँ ज्यादा संख्यामे पहुँचै। आओर पहिल बात, जहन छात्रके मुद्दा अबै छै, छात्रके जहन बात अबै छै, तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन ठाढ़ होइ छै। जहन एहिठमन देखैत हेबै, कोनो तरहसँ कॉलेज होइ, यूनिवर्सिटीमे जहन कोनो तरह दिक्कत होइ छै, तऽ मिथिला स्टूडेंट यूनियन ठाढ़ होइ छै। मिथिला स्टूडेंट यूनियन अहाँके विश्वविद्यालयमे 15 सूत्री मांग लऽ कऽ एकटा ज्ञापन देलकै। आओर बता दी, आबऽवला समयमे जँ 15 सूत्री मांग पर जँ पहल नहि करता, तऽ ई मिथिला स्टूडेंट यूनियन यूनिवर्सिटीके जे लाल दीवार हेतै, ओ पूरा पीड़ासँ क्रांति भरि देल जेतै आओर यूनिवर्सिटीके चप्पा चप्पा जाम करऽके ई मिथिला स्टूडेंट यूनियन काज करतै। मांगमे ई छै कि अहाँके देखैत हेबै, कॉलेज जहन जाइ छियै तऽ एकटा स्टैंड होबक चाही। जहन कॉलेज जहन जाइत हेबै, एकटा अहाँके देखैत हेबै, पठन पाठनमे लाइब्रेरीमे पुरान किताब छै, नव किताब रखबाक चाही। जहन कॉलेज जाइत हेबै तऽ अहाँ देखैत हेबै, एकटा गार्ड नहि रहैत हेतै। जहन कॉलेज जाइत हेबै अहाँ, तऽ देखैत हेबै I D card या एहिठमन देखैत हेबै, ओहिठमन ड्रेस कोड होबाक चाही, तऽ सारा चीज नहि छै। तऽ छात्रके सुविधा, छात्रके समस्याके समाधानके लेल मिथिला स्टूडेंट यूनियन लगातार संघर्ष केलकै। वएह छात्रके आन्दोलनके लऽ कऽ एगो तेजी गतिसँ दिखाबऽके लेल जे यूनिवर्सिटीमे दलाली तरहसँ लोक प्रवृत्ति बैठल छै, ओकरा हटाबऽके काज करतै। की लगैए, ई आन्दोलन अहाँ सबके कतेक सक्सेस हेतै? जहन छात्र गरजै छै, जहन छात्र बरसै छै, तऽ बड़का बड़का जे सत्ताधारी मठाधीश होइ छै, ओकरा अहाँके चकनाचूर करऽके काज करै छै। तऽ हमरा लागैए, जहन हम 15मे केने रहियै, 2017मे 15 तारीखके, तऽ एक बेर विशाल भेलै तऽ भविष्य भेलै। 3 सालके इडली 3 सालमे देलकै। तऽ उएह तरहसँ यदि 30 जुलाइके विशाल छात्र आन्दोलन छै, यदि एहिमे भविष्य बनतै, तऽ आबऽवला छात्रके जहन देखैत हेबै, दलाली चलै छै कॉलेजमे, यूनिवर्सिटीमे दलाल बैठे छै, दलाल प्रवृत्तिके हटाबैके काज इएह छात्र नौजवान मिथिला स्टूडेंट यूनियन करतै। पूरे मिथिलाञ्चल क्षेत्रमे, खास कऽ के मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर, बेगूसराय, चारिटा जिला मिलाके मात्र एकटा मात्र विश्वविद्यालय छै, ओ ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय छै। ओ विश्वविद्यालयमे एखन वास्तविकता स्थिति ई छै जे ओ दलालके अड्डा बनि चुकल छै। एकटा छोट छिन एखन देखियौ, पूरे बिहारमे हरेक विश्वविद्यालयमे छात्र संघके चुनाव होइ छै। हमर सबके आन्दोलनके मुख्य जे मुद्दा छै, छात्र संघके चुनाव कयल जाय। लगातार एखन पटना विश्वविद्यालयमे छात्र संघके चुनाव भेलै, मगध यूनिवर्सिटीमे भेलै, बिहारके लगभग तमाम यूनिवर्सिटीमे छात्र संघके चुनाव भऽ गेलै। देखियौ, एकटा छात्र संघ 2017मे चुनाव भेल छलै, जे मिथिला स्टूडेंट यूनियनके आन्दोलनके बाद छात्र संघके चुनाव भेलै। आइके समयमे सैकड़ोके संख्यामे जे छात्र संघ चुनाव जितला, हजारके संख्यामे पूरे बिहारमे प्रतिनिधित्व करैके क्षमता एलै, ओ मिथिला स्टूडेंट यूनियनके देन छलै। ओकर परिणाम ई भेलै जे आइ पूरा मिथिला क्षेत्रमे दरभंगा, मधुबनी, समस्तीपुर, बेगूसरायमे सैकड़ो संख्यामे मुखिया, समिति, जिला परिषदके रूपमे चुनिके एलै। वएह ओकर की केलकै? सत्तो वएह काज कऽ रहल छै, प्रशासनो वएह काज कऽ रहल छै। ओसभ नहि चाहि रहल छै जे मिथिला क्षेत्रके प्रतिनिधित्व करैके क्षमता आगाँ आबै, नेतृत्व करैके क्षमता आगाँ आबै। ओहिके षड्यंत्रमे हमर सबके एखन आन्दोलनके घोषणा भेलै 30 तारीखके। विश्वविद्यालय प्रशासन तुरन्त एकटा नोटिस जारी केलकै। ओ नोटिसके एकटा कहल जाय गुमराह करैके। अहूँके बुझल हैत, तमाम पत्रकार बन्धुके माध्यमसँ हम ई चीज प्रश्न करै छियै, जखन नवम्बरमे बिहार विधानसभाके चुनाव छै, जखन पूरा बिहारमे आचार संहिता लागल लागल रहतै, तऽ नवम्बरमे कोन हिसाबसँ अहाँ डेट तय कऽ देलियै छात्र संघ चुनावके? अहाँ गुमराह कऽ रहल छियै। ई हमर सबके पहिल मुद्दा अछि जे अहाँ चाहे पहिने छात्र संघके चुनाव करू। दोसर मुद्दा अछि जे पूरा मिथिला यूनिवर्सिटी अन्तर्गत जते महाविद्यालय छै, लाइब्रेरियनके होइ आओर विभिन्न विभिन्न विषयके तमाम बहुत एहन तरहके शिक्षक छै जे पद खाली छै, ओकर जे छै उपयोग नहि भऽ रहल छै। जे अहाँ महाविद्यालयमे जेबै, कहत कि सब्जेक्ट का टीचरे नहीं है। जे अहाँ जेबै लाइब्रेरियनमे, लाइब्रेरीके किताब मँगैके, लाइब्रेरियन है नहीं, टीचरे नहीं कोई बहाल है, लाइब्रेरियन का पदे नहीं है। एहन तरहके समस्या भऽ रहल छै। एकर समाधान किया नहि कऽ रहल छथिन? किया नहि रिक्त पद पर जे छै से बहाली निकालल जाइ छै? तेसर मुद्दा अछि हमर सबके, जते महाविद्यालय अन्तर्गत जे भी छात्रावास बनल छै, ओकर सञ्चालन कयल जाय। नहि जतऽ नहि बनल छै, ओतऽ छात्रावासके निर्माण कयल जाय। अहाँके बुझल हैत जे मिथिला ग्रामीण क्षेत्रके बेसी छै, हमेशा हमरा सबके बाढ़ि, रौदीसँ हमरा सबके जूझऽ पड़ैया। आइ एकटा बच्चा यदि दरभंगा, मधुबनी, समस्तीपुरके बच्चा यदि मिथिला यूनिवर्सिटीमे पढ़ै छै, यदि ग्रामीण क्षेत्रके एतऽसँ 100 किलोमीटर दूरके लऽ लिअ कोशी क्षेत्रके बच्चा, ओहो अहाँके मिथिले यूनिवर्सिटी पर छै, निर्भर छै। ओ यदि मधुबनीमे पढ़ै छै, मधुबनीके छात्रावास चालू भऽ जाय तऽ कते फायदा हेतै बच्चाके? आँय, ओ गरीब जे जे छै 1000, 2000 रुपैआ, 3000 रुपैआ एक दिन भाड़ामे खर्चा होइ छै। यदि छात्रावास चालू भऽ जेतै तऽ बच्चा सबके निश्चित रूपसँ गरीबीके जे छै से समस्यासँ जूझ जूझ दूर हेतै। इएह तमाम मुद्दाके देखियौ, ई मिथिला स्टूडेंट यूनियन एकटा आगाज केलकै हन। ई मिथिला स्टूडेंट यूनियनके लड़ाइ नहि छै, पूरे मिथिला क्षेत्रके लड़ाइ छै, तमाम बच्चाके भविष्यके। आइ अहाँ ई पता अहाँके बुझल हैत जे इएह मिथिला यूनिवर्सिटी छै जे बच्चाके एडमिट कार्ड पर नरेंद्र मोदी जीके फोटो रहै छै। इएह मिथिला यूनिवर्सिटी छै, एखन हालमे आजसँ 15 दिन पहिले एकटा रिजल्ट प्रकाशित भेलै, 100 नंबरके विषयके परीक्षा देलकै, 106 अबै छै। 50 हिन्दीके परीक्षा देलकै, 86 नंबर अबै छै। ओ बच्चा कते परेशान होइ छै? ओ बच्चाके बार बार यूनिवर्सिटी जाय पड़ै छै, आ यूनिवर्सिटीमे तमाम जते भी राजनीतिक दलके छात्र संगठन अछि, ओ ओतऽ दलाली करै लए बैठल छै। ओ जाइते घड़ी बच्चाके हाईजैक केलक, पैसा टानलक। बताउ, गलती यूनिवर्सिटीके, गलती महाविद्यालयके, परेशान के तऽ छात्र छात्रा। इएह तमाम मुद्दाके जे भ्रष्टाचार भऽ रहल अछि, जे मिथिला क्षेत्रके बच्चाके आगाँ बढ़ैके खिलाफ छै, ओ तमाम मुद्दाके लऽ के छात्रके हितमे, छात्रके लेल छै। हम अहाँके तमाम मीडिया बंधुके माध्यमसँ जे भी लोग ई वीडियो देखता, इएह अपील करब जे पूरे क्षेत्रके तमाम छात्र छात्रा एकजुट हो, अहाँके अधिकारके लिए लड़ाइ लड़ऽ जा रहल छी। 30 जुलाइके मिथिला स्टूडेंट यूनियन शंखनाद कऽ चुकल छै। 2017मे जेना अहाँ सब विश्वास करै छलियै मिथिला स्टूडेंट यूनियन पर, 3 सालके डिग्री 3 सालमे दिएने छलहुँ, ओहिना फेर पुनः एक बेर अहाँ सब विश्वास करियौ मिथिला स्टूडेंट यूनियन पर, आ 30 तारीखके पूरा लाल दीवालके भरि दियौ, पीला माय कऽ दियौ, अहाँके तमाम मुद्दाके समाधान करत। धन्यवाद। अहाँके परिचय? हमर नाम आदित्य मंडल भेल, मिथिला स्टूडेंट यूनियनके राष्ट्रीय प्रवक्ता छी।